बर्बाद कहलकै यह ने कही। रुक ना भी, एकरा हम सबक सिखबै छी। हम जो टूटल घर है ने से उजाड़ के हम बिकवा दै छियै। देखियौ, हम कहाँ ओहन बात कहली यऽ। छोड़ि दू मालकिनी, भऽ गेलै। है चुप। मालकिनी भऽ गेलै, भऽ गेलै। 4 घंटा साहब के एकर मतलब तूहू मिलल छै ओकरा जरे। बाप रे बाप, कते गर्मी कऽ देने है से। गर्मी से तऽ हमरा कामो नहि करऽ जाइ छी हम कतौ। आ ई बाबू के जे है, हमरा जे बाबू हमर कथी कहे, ओकरो अवस्था ओहने है, ओहो नहि कतौ उठि के जाइ है सकैया। एगो कमाए वाला छी घर में हम ही। श्याम के घर इहे है श्याम? हाँ बौआ, कथी कहै छै? हमरे नाम है श्याम। हाँ, कथी भेलौ? मलकान भेजने आबऽ हमरा जे 1 लाख रुपया लेलियै, ओकर 2 साल भऽ गेलै, यहाँ डेट पर डेट दे रहल छी। ओ कथी हल्ला ओते कैने रहै छा हो? मलिकाइन के बुझली हम ढौआ लेने छी। चुप न तूहू, एक तऽ हम तबाह भऽ गेलियै। बुझली कि मलिकाइन के हम ढौआ लेने छियै, लेकिन मलिकाइन के ढौआ हम दऽ देबै, हम गरीब छी। ओना नहि होतो, एगो टाइम दा हमरा। है, टाइम तऽ तोरा नहि देबो, बुझलो? कहि देलियो, देबो तऽ देबो, लेकिन टाइम हम तोरा नहि दऽ सकै छियो। ए वरना तू कैला बजै छा? देखो, हमर अवस्था देखो केहन है, हमर घर देखो केहन है, प्लस में हमर बाउ ओहन भऽ गेलै। आब हम कतऽसँ दियौ, कह ने? हमरा सबके खाय लागी नहि देखो छौ, अभी भनसो नहि भेलैया। काल्हि के भनसा कैल छलै से चूल्ही अभी तक निपने नहि छियै आ तू कहै छौ। अब तो हमरो अवस्था तऽ देखऽ पड़तो नहि? अरे ढोआ देलको कि नहीं? कहाँ देलकै? वही के लागे तऽ हम रुकल छी। अरे ढो देबो कि नहीं? मम्मी तो बुझ राख केन हालत बना देतो से। है, कथी तू बजै छै? एकेटा एकेटा तू ही बेटी छै तिल भिकनी कहाँ के नहीं। तऽ तोरा मम्मी के ढोआ हम कोनो पचा लेबू गे? देबे करबै ने। देख ने, देख छी हमरा केना अवस्था है से। उनटाले ढोआ ले छै, उनटाले अथियो करी छो। जाइ छी हम अपना मम्मी के खो। पूजा बुआ, अहाँ चुप भऽ जाओ, चुप भऽ जाओ, ओ हम सम्हारि लेबै। नहीं, हम अब बात नहीं मानबो। हमरा हमरा डटल के हम अपना मम्मी के कहबै। अपने मने ढोआ देल छी उमर दवा हमरा पर कते बजै छलै। उनटाले ढोआ धरि लेलकै, कते ने बात कहलका ग हमरा। तोरा बात कहल को गे? हाँ। चल कहले तऽ। ढोआ दिया जाय तऽ। चल तऽ, कनि देखै छी हम ली एखन में केहन मन रहै। वाह, मालकिनियो चिल्लै। प्रणाम मालकिनी। ई ये कथी करायल छी अहाँ? कथी भेलै? कैला हमर बेटी के बात कहलक ये? अइया जे तोरा हम पठेलियो हो पैसा लिए के लागी, ते तू कथी करल छी एखन से? आ ई जे हमरा बेटी के जे बात कहलकै, कथी लगा बात कहलिए? हाँ मम्मी, हमरा बर्बाद कहलकै यह ने कही। रुक ना भी, एकरा हम सबक सिखबै छी। हम जो टूटल घर है ने से उजाड़ के हम बिकवा दै छियै। देखियौ, हम कहाँ ओहन बात कहली यऽ। हम तऽ रुपैआ लेने छी नहि, हम तऽ देबे करबै नहि। आब देखियौ, हमरो मतलब गरीब अवस्था है, देखै छी हमरा बाबू के ओना, बाबू के ओना भऽ गेल। आब ओ सब नहि बुझै छियै हम ओहन बात सब, बुझली ने? अहाँके आब एकोटा गप, ओहे बाबूके देखलियै ओहन, अहाँके मजबूरी देखलियै तऽ हम पैसा अहाँके देलियै है कि नहि? लेकिन हमर बेटी अलै हँ, अहाँ जे हमरा बेटीके बात कहलियै, डाँटि देलियै बेटीके, हम कथी फूल से नहि छुए छी, साइकिल के तऽ हम लाइन लगा छी, घड़ी के तऽ हम लाइन लगा दै छी, आ से अहाँ उल्टे हमरा बेटी केना बात कहलियै? कथी बुझिके बात कहलियै? छोड़ि दू मालकिनी, भऽ गेलै। है चुप। मालकिनी भऽ गेलै, भऽ गेलै। 4 घंटा साहब के एकर मतलब तूहू मिलल छै ओकरा जरे। तब कहै है आदमी एक बराबर भऽ जाइ है। नहीं, हमरा एखन तऽ पैसा चाही, हमरा पैसा चाही तऽ चाही, हमरा एखन तऽ हमर पैसा ला। भगवान, कथी करू आब? कतऽसँ ढोआ दियै? हम तऽ बड़ी मुश्किलमे पड़ि गेली। आब हम अपन देह बेचलू कि हम अपन किडनीक बेचलू कि घर दुआर बेचलू कि घरारी बेचलू, हमरा तऽ थाहे नहि लगैया। कथी करू आब? हाँ, ताके केलबो नहीं करतो, तोरा देह देख के छुबो नहीं करतो ताके। आ किन्हीं के बात कर ले छो नहीं हो तब हम ढुआ अभी कभी दाम ढुआ। हाँ, ओने कर। एहन नहि करू मालकिन। तोरा के नहीं ढोआ लऽ के जबी आइ कोई भी हालत में। तभी सब घर सुनै बेच के छलै, लाब। कहै छलै तऽ नहि समझै जा छलै। कथी होई एला? कथी होइल है? ई धिया पुता खेलाय ना करी एकरा। हमरा कथी ढुआ होई? नहीं दे हो। कोन ढुआ लेने सब बुआ के? कोन ढोआ? एकरा हम कर्जा देने छी 1 लाख रुपया, आ 5 साल भऽ गेलै। ई बेटी के हम बीमा वाला पैसा पढ़ाई में से एकरा मजबूरी, एकरा बाबू के देखली, एकरा देखली, एकरा हम देली, आ ई दिया के नामे नहीं लैया। उनटे हम अपन नौकर के पठेले, ओकरा 4 घंटा से हमर बेटी आयल तो ओकरा बात के निकलक। एहनो कोनो बात भेलैया? पैसा दिया के ना नहीं लैया अब। उ बात तऽ ठीके जे अहाँ छी पैसा देने, लेकिन अहाँ जे केकरो इज्जत एना पकड़ि कऽ धिया पुता से करेबै, ओ बढ़िया बात है? देखियौ तऽ अगर घर के समस्या देख समस्या तऽ देखऽ पड़ी ने कनि। हैं, तो उसे देखऽ पड़ी, लेकिन तो बाप अपांग होकर। अब अभी कोन बात भेलै? ओ धिया पुता से एहन एना घिचबबै छियै, इज्जत इज्जतो देखऽ पड़ी ने। फेर एके ठिमन आइ काल्हि कहूँ एकरे से अहाँके काम लागि गेल तब लागऽ सके कि नहि अहाँके काम हैं? लागि सके कि नहि हो? लागि सके है। ई हमर बेटी के जे डांट के बिलगै लगा, ई कोनो उचित बात भेलै? महाजन केकरो दूरा पर जाए उनका बात कहतै? आब उ धिया पहिले बुझा वाला छलैया, कोनो बाते बाजि देलकै तऽ एकर सियान भऽ के नहि डटना चाही। बेटी हमर कनिते गेल घरे, केकरो बीत लहरतै ना। देखियौ, गलती तऽ ओहि अहीँके अहीँके हवा। मानू ओ अहाँके पैसा लेने हवा तऽ अहाँ बच्चाके भेजबै, बच्चाके कते दिमाग हुई है? ओकरा तऽ जे केओ सिखा देतै से ओ कहतै एकरा। आ एकरा अहाँ भेजलियै आँय, एकरा तऽ कुछो के नहीं लूरि नहीं ढंग, खाली भैंस तरबी। तऽ एकरा अहाँ भेजबै पैसा सबके उसली उसली करऽ लागी तऽ केना के अहाँके इज्जत ओहने बदनाम कऽ देतै ओ। देखियौ, एकेटा बात है, शहर समाजमे सबके काम लगे है। आइ अहाँ एकरा 100 रुपया देने तऽ अहाँ बड़का आदमी नहि छी, काल्हि भऽ सके इहे अहाँके पैसा दिए सकिए। आँय, अहीँके मन खराब भऽ गेल, केकरो भऽ गेल तऽ अहाँ एकरा देने तऽ एकरो आँखिमे तऽ पानि रहतै। ई नहीं जे नहीं देत है ना, पैसा तऽ देबे करत। केना हो, देबो कि नहीं? हाँ, ढौआ तऽ हम देबे करबै बौआ। नहीं देखै छियै, हमरा अपने अवस्था खराब हब। हम तऽ आइ गरम से हम गरम ओते कयने कि हम काम नहीं करे गेली। हँ, काम करे जेबै तऽ हम ढौआ एकरा देबे करबै ने। लू ने, तऽ अहाँ कहली तऽ हम बात बुझली, बुझली ने? आ यहूँ हमरा कनि मान ली रौदवा साथे तऽ नहि गेली काम करऽ तऽ दिक्कत ही, कोनो बात नहीं, लेकिन काम उम कऽ के हमरा व्यवस्था कऽ के कनि जते जल्दी होत हमरा लौटा दे। हाँ, होते। हम हाँ, अहाँके जल्दी। सब एक एक पाइ कऽ के हम अहाँके सब ढोआ हम अहाँके दऽ देब। 2 रुपया भले कमो न नीचा ऊँचा कऽ के हमरा हाँ, दऽ हम दे। अहाँके सब ढोआ दऽ देब। हम अहाँके नहि राखब ढोआ, हम अहाँके दऽ देब। ल। ठीक है, ठीक।